नमस्ते। हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आओर अखन हम एलहुँ हँ अहाँ सबके बीचमे एकटा मतलब गोसाउनी गीतके फरमाइश आयल अछि जे हमर सबके चाची छथिन बहुत कहलखिन जे अहाँ गोसाउनी गीत गाबिकऽ दियौ तऽ हमर नैहर कण्ठ बिरौली अछि बेनीपट्टी लग पड़ै अछि तऽ हमर नैहरमे छओटा गीत भगवतीके होइ अछि। छओटा गीतमे कोन कोन गीत होइए ओहो कहि सकै छी। तऽ सभसँ पहिले भगवतीके गीत एकटा होइए। भगवती गीत अहाँ कोनो गाबि सकै छी, अहाँ सभके जे आबैए से गाबि सकै छी। ओकर बाद बागमतीके गीत होइए, जे अहाँ कोनो नहि गाबि सकै छी। जे एकटा हम मतलब ओ बागमतीके गीत एकेटा अछि जे अपन सभके घर गाममे होइ अछि, उएह गीत गायब। ओकर बाद धर्मराजके सेहो अहाँ दोसर नहि गाबि सकै छी, एकेटा गाबि सकै छी। ओकर बाद भैरव बाबाके गीत अहाँ कोनो गाबि सकै छी। ओकर बाद बजरङ्ग बलीके गीत सेहो अहाँ कोनो गाबि सकै छी। ओकर बाद अहाँ ब्राह्मणके सेहो कोनो गाबि सकै छी। तऽ अपना सबमे छओटा गीत होइए, भगवतीके गीत, ओकरा बाद बागमतीके गीत, ओकरा बाद धर्मराजके गीत, ओकरा बाद भैरव बाबाके गीत, ओकरा बाद अहाँके से बजरङ्ग बलीके गीत, ओकर बाद लास्टमे ब्राह्मण बाबूके गीत। तऽ अपन सबके नैहरमे, हमर नैहरमे, हमर नैहर कण्ठ बिरौली भेल, तऽ छओटा गीत होइए भगवतीके। तऽ ई छओ गीतके बतेलहुँ। आब अहाँके हम छबो गीतमे गाबिकऽ जरूर देब। तऽ अहाँसभ हमर फेसबुक पेज, यूट्यूब ततऽ खोजि सकै छी, अहाँ सबके ई गीत भेटत। तऽ धन्यवाद।